चिंता करै छियै भगवान कोनो चीज के कमी नहि जानै छै संपत्ति तऽ जे छै छेबे केलै अहाँ खातिर बहुतो कुछ कहना जबर जे बहुलका बुढ़िया के रहै सेहो सबटा राखने छियै हम। सएह तऽ से ठकै ठकै माने हमरा कोनो चीजके तकलीफ फेर नहि ओ हुए। तकलीफ अहाँ एक रत्ती हँ। चिंता नहि करू तऽ फेर घर लए जइह आ कहियो हमरा ई छै आ ऊ छै आ एना छै आ ओना छै हमरा तब ने कोनो बात अब आइ कहियौ। तक फुसिया के ककरो नहि लाभलियै जे कहै छै अखन दसना के 10 टोल मे जानै छै तब हमर नाम दसना छियै तऽ लए चल अहाँके नो टेंशन नो फिकिर हेतै लेकिन हे कनि सिस्टम से रह पड़त जहिना नजा एलियै ने तहिना नजा धजा कने दिना देखबै तऽ हमरो कनि नहि बुझै छियै तऽ जे मन हेतै सब देबै नहि तऽ तोरा घर पर के सब छौ घर पर के घर सब पर तऽ आदमी के कमी नहि गनौ नहि सकबै ततेक छै आ ताहिमे तू हमरा लए जाइ छह आरो तोरी भला के तोरा हम की करब दुख छै कोनो सुख खातिर हम लए जाइ छियै आ कोइ कोनो तकलीफे दै नहि माने ओए नहि कलाल तकलीफ दै वाला नहि बेटा छै पुतोह छै सब कुछ छै दुनिया के और नौकर हरवा नौकरनी तोकरनी कुछो नहि करऽ पड़तै तऽ सएह तऽ हमरा कोनो तकलीफ नहि हुए तकलीफ होइ छै अच्छा आब तऽ चलिए गेलियै आ नहि यौ, घर जा पड़तै बुढ़िया ओ अङ्गनामे नहि नीक हेतै एखन पहिने बेर बियाह कए कऽ लाभ नहि छियै अथी कोना छियै हाथ कनिया ए, कोना छियै कनिया कहै छियै हँ तऽ छै तऽ कहै ने पड़तै गे माय गे माय हँ बाबूजी रमखेलना कतऽ गेल जा रामचंद्रा ओ तऽ छेबे करथिन जतऽ गेलखिन लेकिन ई कोन किरदानी कऽ के एलखिन एतना पहिने हसूद पसूद के की कहै छै अरैस परैस के घर लए जा गे माय गे माय हम जे छै से पड़ल छियै हर समय ई बूढ़ में जे छै से केकरा उठा के लऽ एलखिन हन बाबूजी बूढ़ ककरा कहै छ तू बूढ़ की छै कहै छै कोन कनिया छी ओकरा नहि बुझल छै जे हम क्या करलाम न जे छी बेटे बेजुल या नहि सुनै छै या अहाँ कोन छोरा के कनिया छियै? बाप ए, या कोन छोरा कनिया के बाप यौ आ ई कोन कनिया के छी? माय के माय कते जुलम भऽ गेल है ये की भेलै? बाबे चाभी जाइ छै बाजार जेबै बाजार जेबै देखियौ या बाप के निशान किरदानी सब हाथ करे तर हम कतऽ गेलै ये छोटकी ये ए उ सब तऽ गेल छै आलू के रामचंद्र माय के माय कहलियै ने हम लाबे लाबलियै लियो लेकिन तोरा ले जय बात के हमरा दस डर दिन रहै से छै हम देखी। अन्न नहि खाना छियै हम तऽ कने बर्दाश्तो करे वाला छियो हँ उ छोड़ा भरि से बिक करो वा नहि करो मरते तऽ अपन जान से जेतै हम बिक पी लेते एगो कोन फैक्ट्री में तू काम करै दूध छी कऽ एकदम से बाबू भैया करै छै एकदम सब अलग अलग छै हमर काका के बेटा छियै मतलब हम नहि एकरा कहै छियै। आब केना हम करबै ककरा के बेटा छियौ? खुशिया गेलै आनल के देखै छियै हुनका परिवार छै ओ कोनो के परिवार ए, से अहाँके कतऽ की रहै छी गति कतऽ देने? रहै छी तहु रोडे पर है बैठल ए बुढ़वा के संगे से चलि एली बुढ़वा दैना लाइन लगेला काम की करै कहै छै छै एकोटा घर से बहरेतो एकोटा बहरेतो यौ बौआ यौ बौआ जुलुम भऽ गेल की भेलै मरि गेलै कोइ या मरि गेलै या देखियौ मरि जेतै छोरा के दर्द रसुन दै छै छोरा ये कनिया या देखियौ घर छोड़ि कऽ एकोटा बाप जाके नामे नहि लै छै कथी भेलै बौआ जाय बात के डर रहा जो संपत्ति या दोसर के हिस्सा में देखै फेर छियै ने, देखियौ चढ़ू, ऊपर यौ चढ़ू, ऊपर चढ़ू। ये कते यहाँ के कहै छौ केना केना कोइ छाती पीटी माय भेलै बेहोश कहने रहियौ पानि दू पानि दू मुँह में पानि दू पानि दू पानि दू पानि दू पर चलि गेलै पर चलि गेलै ये छोटकी ये मोटे ने मोटे ने मोटे ने मोटे यहाँ डॉक्टर ये तो परिवार छल तो बेटा पुत धर तो बुढ़ सुर छल तो हमरा बुढ़ारी के पानि दू, पानि दू। मोटे ने दे मोटे दादी ले गेल छै मोटे गै उठा उठा के नहीं पटकै छी रसुन के एखन कलर लगल देबो मुड़िए पकाय कहने रहियै जे दू चारिटा पातरे लहसुन लिह दूटा मरचाइ आ तब की कहै छै नेबो एकटा दए कऽ तेना के परछिया ई बोझे हे लहसुन के उठा कऽ लाबल के परछै खातिर ई तोरा परिछै वाला नजर आबै छौ तब कथी करी रसुन रोपि के एलै खेत से बुढ़ारी में के किरदारी करै छथिन एकर बुढ़ा ये एकर में पहिने घिढारी देखियौ। रहै छै सब केना चाचा कमी के एकर हम डरे सब से देखी पहिने सब आलू बड़े। छिल के अर्रा के कन्या खै हमरा भाव नहि का काट देबो हम हम काट देबो ई हथिया सुर के कतऽ से लावली उठा के हथिया सुन छै मैं की हौ फरना फरना मैं कहीं तकलीफ हेतै ओकरा बिहार बात चल छी काट देबो अखनी भागि जेतौ काट भाइ देबो किया नहि छलौ बाबू बाबी कोइ ठुना भेटलो सब घर में नहीं हटल भेला कोनो कमी नहि फटा फटा पैसा तऽ रोड पर टहलै छै तोरा कोन चीज के दिक्कत अहाँके छै ने अहाँके घर में बेटा पुतोह नहि यऽ से बात सुधरि के नहि हमरा बेटा पुतोह हमरा बेटा पुतोह एक सुपा का कथी ला चल लेली बाजार खासन पसहल पसहल तऽ चलि जाउ ने जाउ खाना दो खाना दो की लावली उठा के डांस सब कनिये करा भीड़ छै चमड़ा हम घाच के हाँ, देखी तऽ केना केना करै छै। नीक करै छौ चमड़ा घाच लेबो बुढ़ारी में घी ढारी ओकरो मन छै हमरो मन छै बुझि सजाल गेलियै। छै सजाल छै बाबू कते कल हमरा कोन छै घर पर क्यों ने बाटी करे देखी सजाल छै कते कते बढ़िया लगे छै फिट फाट बाप बाप तू तऽ नाम रोशन एवरी तक तोहर इज्जत एक हाथ नीक कहै छै नीक हमर कहै छै इज्जत तऽ पूरा टोल में लग नीक लागै छौ आबि दे आबि दे बामन के समाज बरहा दाढ़ी के उठा बढ़िया दुख है सिराज के कपाल वाला सिराज ना ना हटा ना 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 रे बड़ खर्चा पड़ल छै सौंसे माइक्रो में दुइये गोरा चलिए है रिजर्वे के रिजर्व कहै छै ने खर्चा कम नहि पड़ल छै ना यार तो मांग लिया ला बना खाता भी तो सब सब कथी लगल बैगन के नहि चटनी करै छै लोही सिलौट में पीस के वएह नीक हेतौ तोरा तऽ नीक लगै छौ ये मैया सुन ई मैया तऽ मैया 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 का माँ, मम्मी मैया रो मैया कह मैया कह मैया कना मैया है जल्दी कही अरे कना के मैया कहबो मैया फिर ये क्या बैठ छियौ? बाप हम भेलो में तोहे जा कभी साथ हां तो जा कभी साथ कही ना कहीं कर। अपना से घर में रह नहि देतौ उठा डरे कहीं ना तू अपना अपना से की कहतो सपना से कहबै छौ हमहूँ डरै छियै बाबू हाँ, गे मैया रे सुन हां बोल मैया जानी हां हम वरना कहलियौ। नीक रह खुश रह खुश रह तब करी ने एके हम की नहि जे केकरा करबौ। संग केली हां करिया गहन बेटा। अखरा संगे के लिए दौलत देख दौलत देख धान देख सुन कहै छौ अकर डिजाइन देख अकर डिजाइन देखी कहै छौ अकर जटका बेटा हम अच्छा ई छोटका ई हाँ उ उ जटका पुतोह। ई दुनू पुतोह राम खेला तू तो नहीं पकड़ो ए, बन्ने नीक बोल करै जल्दी जल्दी बोल करै छौ बढ़िया कोन वास्ते तऽ आज बाबू हमरा हमरा बेटा पुतोह लग से छोड़ा का नहीं वो है ओकरा दै हां से बेटा पुतोह हां मैया हे आ संपत्ति जे खातिर एली ओकरा नाम हमरा नर्सरी के दलको एकरा नाम नहि छौ हमरा क्या दलको झूठे से सही छाप हमरा सब चीज लगा दलको हां तू पर छबी ठकुआ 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 अरे फल्ला रे दूटा खा ले आब नहीं खेबो नहीं खेबो ठकुआ और ठकुआ नहीं खेबो तोरा त जेब को नहीं कन तीन खुली बुढ़बो के बुढ़बो के बुढ़बो के दे दे अरे कनिया दे दे तू करना अपना बाप के करके कोना करै छियै देखिए बाप हमर छै तऽ हमरा हमे करब। खाइ रहो पूरा परिवार के यै सुनै छियै कहू ने ओ जे मतलब अहाँके मतलब काकी लागत ने ओहि दिना तऽ दू दिना तऽ बाड़ीमे से साग तोड़ि के लाबि लेलियै अभियो नहि छै तरकारी नहि उपजबै नहि यऽ तरकारी यहाँ तरकारीके कथी लए ओते माथा पैची करै छी एका दाना जौन एका दाना बाड़ीमे छै तोड़ि लायब नहि बुझतै नहि बुझला तऽ नहि बुझतै लेकिन तोरा ने मान सम्मान फेंक के गारि सारि पड़ैत मान उपमान फेंक फेंक के गारि गारि नहि लगै छै कोनो डायरेक्ट गारि पढ़ै छै कथी हम इएह खाली श्याम बेटा राखने छियै से गारि सुनैत रहबै आ पढ़िए दै छै जे गारि ककरो भूर करै छै केकरा देखलियै गारि भूर करै से तऽ गारि नहि बूढ़ करै छै। जाउ ने बेटा मछारि लेला चलि आयब। ओते माथा पैची करबै तब तऽ खेलियै। गामो घरमे रहि कऽ तरकारी आ दालि आ साग फल्लाँ चिल्लाँ कीन कऽ खेबै। दालि तऽ बुझै छियै कीनै पड़ै। से तऽ बुझलियै। साग पात कीनऽ तऽ पड़बै। कते दिन कते दिन 2 दिन तोड़ि के लाबि देलियै चोरा के कते दिन? दिना लाभ नहि ओहि दिना साग ऋण हँ, ओकरे लेकिन पात। बड़ी सुअदगर लगै छै ओ साग। जाउ ने ओहिमे जाउ ने, ओ खाद नहि देने छै, छौरे पर मलकल छै ओ। हँ तऽ जाउ नहि कोनो बात छै, अखनी नहि हेतै। फेर ओहि कादमे जाउ, हेतै तऽ छोड़ि देबै, नहि हेतै तऽ अपन मचार। आब नहि कहीं जे मतलब अहाँके काकी जे घरमे रहतै तऽ हम केना करबै? तऽ घरमे रहतै, बाड़ीमे नहि ने रहतै। आ देख लेतै तऽ? देखतै तऽ यहाँके फाँसी डायरेक्टे नहि ने दए देतै। 2टा गारि पड़तै, हमहूँ छियै ने, धड़ाक ने पहुँच जेबै। की भेलो काकी, की भेल? यहीँके बोलो सब धोपऽ भाइ कहना रो। अच्छा तऽ काकी हम ये दूटा जाउ? हँ जाउ, 2टा तोड़िए लेलकै तऽ की भए गेलै? हम चीज भरि लेबै। यहाँ जाउ ने कादमे। हेतै, हम जाइ छी तऽ। जाउ। हेतै, लिअ जाइ छी। जाउ। ठीके रहलै।